नमस्कार, हम गुंजन श्री आ एकटा कविता सुनबै छी। एकदम टटका कविता अछि। कविताक शीर्षक अइ कागजसँ फारकैत पबैत सौन्दर्य बोध। धनरोपनीक अलखैत चान सनक खेतक माटिमे भीजल उमकैत आत्मा, धनरोपनीक अलखैत चान सनक खेतक माटिमे भीजल उमकैत आत्मा, खलसैत खेत पथार आ ताहिमे घरेर करैत धानक बीट आ ओतहि ठाम ठीम टोबल मनोरथ गर्भाधानक आभासँ बिहुँसैत आरि धूर। नागपंचमी मधुश्रावणी पूजैत बेटी धीक आँचरमे गाँथल मनोरथक महासागर। नागपंचमी मधुश्रावणी पूजैत बेटी धीक आँचरमे गाँथल मनोरथक महासागर। आम जामसँ गमकैत किलकैत लग आ पास। हरक भीठ धयने साल भरिक मनोरथ पूर करबाक चिन्तासँ हुमरैत एकटा मोन। हम जे घुरि अयलहुँ अछि से की ओहिना? हम जे घुरि अयलहुँ अछि से की ओहिना? विपत्तिक मारल छी, विपत्तिक मारल छी, मुदा सौन्दर्य बोधसँ डगडग करैत अछि आत्मा हमर। हम मिथिलाक ओ क्षितिज छी जे एखन तऽ रिक्त अछि। हम मिथिलाक ओ क्षितिज छी जे एखन तऽ रिक्त अछि, मुदा लगले देखब अहाँ हमरा पर ढौरल गाम-गाममे चुमकीसँ भरल धाप देबाक लेल सहजोर करैत मिथिलाक सहस्त्र नेना सभक मनोरथक अइपन। हम मिथिलाक ओ क्षितिज छी जे एखन तऽ रिक्त अछि, मुदा लगले देखब अहाँ हमरा पर ढौरल गाम-गाममे चुमकीसँ भरल धाप देबाक लेल सहजोर करैत मिथिलाक सहस्त्र नेना सभक मनोरथक अइपन। हमर सौन्दर्य बोधक मूलाधार बस कागते टा पर बटगमनी गयबाक लेल नहि अछि। हमर सौन्दर्य बोधक मूलाधार बस कागते पर बटगबनी गयबाक लेल नहि अछि। हम उतारऽ चाहैत छी एकहक टा कऽ सबटा सौन्दर्य बोध। हम उतारऽ चाहैत छी एकहक टा कऽ सबटा सौन्दर्य बोध अपन परिवेशक हाथ पकड़ि अपना जीवनमे। आ जीवन तऽ एखन आ जीवन तऽ एखन खनखन करैत अछि बौआ सभक गाम घुरि अयबाक स्वागतमे ठाढ़ अनुरागसँ भरल मिथिलाक हवा बसात माटि पानि आ चौर चाँचर गाछी बिरछीमे। आ जीवन तऽ एखन खनखन करैत अछि बौआ सभक गाम घुरि अयबाक स्वागतमे ठाढ़ अनुरागसँ भरल मिथिलाक हवा बसात माटि पानि चौर चाँचर आ गाछी बिरछीमे।